जे ई पाछाँमे 100 पीस कम्बल अपने सब देख रहल छियै आओर ई R P S global hospital high school चौक पंडौल जेकि डॉक्टर जितेन्द्र ठाकुरके द्वारा सञ्चालित छै ई हॉस्पिटल। आओर जितेन्द्र ठाकुर एकटा नीक चिकित्सक छथि, बहुत नीक डॉक्टर छथि, नीक व्यक्तित्व छथि। तऽ हुनका कहलियनि जे 100 कम्बल चाही आओर सहर्ष जे छै से ओ तुरन्त हमरा कहलनि जे नहि, 100 कम्बल अहाँके हम दऽ रहल छी, नीक ब्रांडेड कम्बल देब ताकि जे बच्चा सब छथि तिनका सबके 1 साल नहि 2 साल ओ सब कमसँ कम एहिसँ जाड़ काटि सकथि। कम्बल, स्वेटर, जैकेट, शॉल, टोपी, ई मद जे छै से प्रायः सम्पन्न भऽ गेल छै। तऽ अहाँसभ जे केओ गोटा किछु देबऽ चाहै छियै तऽ ओ दोसर मद जेना एहिठाम पुस्तकके जरूरी छै, एहिठाम ओहिके बाद भोजनके लेल राशन पानी रसद पानीके जरूरी छै, तऽ से अहाँसभ दऽ सकै छियै। नमस्कार, अपने सबके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे आओर पुनः एक बेर लक्ष्मीवती गुरुकुल सरिसोपाहीमे हमरा सब छी आओर बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे हमरा सभक जे वीडियो छलै रुपेश जीके सङ्गे जे साक्षात्कार, ओहि साक्षात्कारवला वीडियोके अपलोड भेलाके 4 घण्टाके अन्दर मिथिला मिरर नीरा फाउंडेशनके जे हमरा सभक इनिशिएटिव छल एहिठाम एनाइ आओर की की दिक्कत छै, तऽ ताहिमे जे किछु रुपेश बाबू कहने छलाह जे हमरा कम्बलके दिक्कत अइ, स्वेटरके दिक्कत, टोपी, शॉल, एहि सबके दिक्कत छै, किछु अन्न पानिके समस्या छै, तऽ 4 घण्टाके अन्दरमे अपने सब ततेक स्नेह देलियै जे ई पाछाँमे 100 पीस कम्बल अपने सब देख रहल छियै आओर ई R P S global hospital high school चौक पंडौल जेकि डॉक्टर जितेन्द्र ठाकुरके द्वारा सञ्चालित छै ई हॉस्पिटल। आओर जितेन्द्र ठाकुर एकटा नीक चिकित्सक छथि, बहुत नीक डॉक्टर छथि, नीक व्यक्तित्व छथि। तऽ हुनका कहलियनि जे 100 कम्बल चाही आओर सहर्ष जे छै से ओ तुरन्त हमरा कहलनि जे नहि, 100 कम्बल अहाँके हम दऽ रहल छी, नीक ब्रांडेड कम्बल देब ताकि जे बच्चा सब छथि तिनका सबके 1 साल नहि 2 साल ओ सब कमसँ कम एहिसँ जाड़ काटि सकथि। ओहिके तुरन्त बाद जे छै से फेर केओ गोटा फोन केला जे हम 100 स्वेटर दऽ देबऽ चाहै छी। ओहिठाम ओ अयला तऽ ट्रैक सूट एहिठाम पसन्द भेलनि तऽ ओ बनैके लेल चूँकि एके कलरमे 110टा चाही तऽ ओ बनैके लेल कनिक समय लगतै। एक गोटा आओर जे 110 पीस शॉलके पैसा ओ दऽ चुकल छथिन, ओहो कलकत्तासँ आबि रहल छै। आ एक गोटा आओर भेटला रंजन जी, जे जे जिनकर सामान नहि अयलनि हेँ तिनकर नाम रिवील नहि करब, जखन ओ सामान आबि जेतै तऽ एहने एकटा वीडियो हमरा सब बनाकऽ पुनः जे छै से अहाँ सभक सम्मुख राखि देल जेतै। तऽ काल्हि खनी रंजन जी 3 क्विंटल चाउर आओर 60 किलो दालि एहिठाम करीब ओ पहुँचा देलखिन। तऽ रुपेश बाबू, ई R P S global hospital आओर डॉक्टर जितेन्द्र ठाकुरके द्वारा 100 कम्बल अपनेके हस्तगत करायल, केहन लागि रहल है वीडियोके बाद? जी बहुत बढ़िआँ। जे छै सबसँ पहिले हुनका सब गोटेके धन्यवाद जे अपनेके जे एतऽ एलहुँ, प्रयास मानि लिअ हमरा सबके द्वारा भेलै आओर ओकर त्वरित जे छै से एहिठाम जे छै सफलता देख रहल छी आओर बहुतो सारा जे एतऽ दिक्कत छलै ओकर निवारण लगैए आब हमरा सबके मने बिना कोनो परेशानीके जे छै से भऽ रहल अछि। आओर अहाँ मने जाहि हिसाबसँ वीडियोके बाद अहाँसँ गप भेल आओर देख रहल छी हम समाजके रिस्पॉन्स, ओहिसँ लागि रहल अछि जे हमरा बैसल बैसल कोनो समस्या जे छै से नहि आबऽवला अछि। एकटा चीज हमसब क्लियर कऽ दी जे देखियौ, नम्बर रुपेश जीके सेहो अहाँ लग अइ, मिथिला मिरर नीरा फाउंडेशनके नम्बर सेहो अहाँ लग अइ, लेकिन एहि मदमे हमसब कोनो टका नहि लऽ रहल छियै, नहि हम कोनो टका लऽ रहल छियै किनकोसँ आ नहि रुपेश जी या ई गुरुकुल कोनो टका लऽ रहल छथि। तऽ जिनका जे सामान देबाक हुए से अहाँ सामान या तऽ हमरा फाउंडेशनके माध्यमसँ दऽ सकै छियै, जिनकर जे वीडियो रहतनि, हमसब एहन कोनो काज नहि करब जाहिमे हमरा दुनू गोटापर कोनो प्रश्न चिन्ह ठाढ़ हुए। तऽ अहाँके वीडियो अहाँके डेडिकेटेड अइ, ताहिसँ समाजमे एकटा जागरूकता सेहो हेतै। तऽ हमरा लगैए जे कम्बल, स्वेटर, जैकेट, शॉल, टोपी, ई मद जे छै से प्रायः सम्पन्न भऽ गेल छै। तऽ अहाँसभ जे केओ गोटा किछु देबऽ चाहै छियै तऽ ओ दोसर मद जेना एहिठाम पुस्तकके जरूरी छै, एहिठाम ओहिके बाद भोजनके लेल राशन पानी रसद पानीके जरूरी छै, तऽ से अहाँसभ दऽ सकै छियै। आओर की सब जे हम कहलहुँ हेँ से सही छै या फेर एहिमे किछु परिमार्जन करबै? जी, जाहि हिसाबसँ अहाँके वीडियोके बाद लोकसभके जे छै रिस्पॉन्स एलनि, आइयो बाँकी प्रसादसँ एक गोटे फोन कयने छलाह हँ जे कम्बल हम देबऽ चाहै छी, तऽ हम कहलियनि कम्बलके आवश्यकता नहि अछि, हमसभ चूँकि एतऽ कुर्ताके प्रचलन नहि रखने छी, तऽ हमरा ई छलै जे अपने एहि तरहक जे हम ई ओढ़ने छी चूँकि ई आकर्षक सेहो लगै छै आओर गुरुकुलके एकटा परिवेश, तऽ हमरा लगैए जे परिधान एक रङ्ग हेबाक चाही। तऽ ताहिके लेल ऊपरमे धोती तऽ अपने सबवला जे मिथिलाञ्चलके छै वएह हमसब राखऽ चाहबै एखन, किएक तऽ बहुत बेसी एडवांस नहि बनऽ चाहै छियै ओहिमे। लेकिन ऊपरमे जे छै से एक रङ्ग उज्जर जे छै से वस्त्र होइ बढ़िआँ सूतीके, तऽ ओ आवश्यक छै। ओहिके बाद नीचाँमे जेना बच्चा सबके सुतऽके लेल गद्दाके आवश्यकता छलै, तऽ 10,000 रुपैआ एकटा सी ए छथि बिट्ठोके, ओ जे छै से अहाँके देलखिन हँ। आओर 36 टा कुल जे छै 2100 रुपैआ, 2600 रुपैआ हम अपन लगेलहुँ आओर बाँकी ओ 10,000 हुनका तरफसँ, तऽ 12,600के जे छै ओ सभटा एलै हँ। तऽ अहिना आओर जे आवश्यकता धीरे धीरे मानि लिअ छै, जेना घर तर बनि रहल छै, बालू सिमेन्ट गिट्टी, तऽ जिनका जे मानि लिअ अथी हेतनि ओहि तरहक ओ सहयोग। मेन छै पुस्तक हमरा सबके जरूरी अछि आओर पुस्तकके रख रखावके लेल सेहो किछु मानि लिअ व्यवस्था, अलमारी सब, तऽ ओहि सम्बन्धमे जे भऽ सकै। तऽ पुस्तकोके लेल हम बहुत गोटा, चूँकि बहुत गोटाके फोन आबि रहल अइ हमरा लग आओर सभ गोटा सहर्ष जे छै से अपने फोन कऽ रहल छथि। एहिमे हमरा जतेक फोन आयल, कोनो एहन मेन मिखवला केओ गोटा हमरा बात नहि कहलनि हेँ। आओर अहाँसभ एतेक विश्वास हमरापर जतेलहुँ हेँ, ताहिके लेल सेहो करबद्ध अहाँसभसँ की कहि सकै छी, करबद्ध सभ गोटाके धन्यवाद प्रेषित कऽ रहल छी एहिठामसँ। आओर सभसँ बड़का बात ई छै जे अगर ओ बाउलो सीमेंट छै तऽ अहाँ बस ओ मटेरियल अहाँ दऽ दियौ जते बेट। जी जी। गाय रखने छी हमसभ, पशु कुल मिला कऽ 12 टा, तऽ हुनका चाराके लेल सेहो जे छै से नार पुआर ईसभ यदि आसपाससँ कतहु केओ देखैत हेता आओर हुनका द्वारा सहज रूपमे एहिठाम गाड़ीके द्वारा भेजबा सकै छथि, तऽ ओहो जे छै से आवश्यक छै। बिल्कुल, नार पुआर तऽ ओ सब चीज तऽ छैहे आओर ई तऽ सब गोटा कऽ सकै छथि। तऽ एहिठाम एक बात सबसँ महत्वपूर्ण बात ई जे टका नहि लेल जा रहल छै, टका अहाँ सबसँ नहि माँगैत छथि। आओर जखन फाउंडेशनके निर्माण भऽ जेतै, जखन अहाँ सबके टैक्स स्लैबमे एहिठामसँ छूट भेटऽ लागत, तखन अहाँ एहि संस्थाके जे संस्था जहन विधिवत रजिस्ट्रेशन भऽ जेतै, तखन अहाँ संस्थाके अकाउंटमे पठा सकै छियै, कारण ताहिके बाद तऽ ओ विधिवत सालाना ऑडिट होइ छै, तऽ पारदर्शिता बनल रहतै। आओर एखन टका नहि लऽ रहल छथि, तऽ टका हमसभ नहि लऽ रहल छी, तऽ ताहिके पाछाँके कारण ई छै जे शुचिता बरकरार रहतै। हँ, तऽ ई 100 कम्बल हिनका एखन एहिठाम देलियनि हेँ, जे कि पुनः एक बेर कहि रहल छी RPS global hospital doctor Jitendra ठाकुरके द्वारा। आओर भऽ सकै छै तऽ 2 दिनके बाद फेर या 3 दिनके बाद जखन ओ ट्रैक सूट आबि जेतै ट्रैक, तऽ तखन 110 टा ओहो छै, तऽ ओकर वीडियो सेहो। आओर शॉल जे आबि रहल छै कोलकातासँ, ओ अहाँके सुभाष चन्द्र झा छथि, हुनका द्वारा ओ देल गेलैए। चूँकि पैसा ओ पे कऽ देने छथिन सुभाष बाबू, जहन ओ आबि जेतै शॉल तऽ ओहिके वीडियो हमरा सब सेहो दऽ देब। आओर जी। ओहिमे बता दी जे एकटा ट्रैक सूट तऽ आबिए रहल छै। महाराज जी पोखरि पर रहै छथि गोपाल जी, ओ अहाँके स्वेटर दिल्लीसँ भेजबा रहल छथिन, टोपी भेजबा रहल छथिन। तऽ अहिना कऽ कऽ मिला जुला कऽ जे छै से जे भी एखन जरूरी छलै गर्मी मने बच्चा सबके सर्दीमे, ओ सब व्यवस्था जे छै से प्रायः भऽ गेलै। तऽ ई देख देख सकै छी अपने सब जे जे एखुनका जे त्वरित जे व्यवस्था छलैए से प्रायः भऽ गेलै। आओर बहुत नीक लागल हँ जे सब गोटे बस एतेक कम समयमे 3-4 घण्टामे हमरा सबके एतेक सम्बल प्रदान केलथि, सङ्गे अयला। आओर सम्पूर्ण मिथिलासँ एकटा आग्रह करब जे केओ गोटा बाहरमे सब गोटा किछु ने किछु कऽ रहल छी। मौसम एहिबेर 1989के बाद मौसम विभागके कथन छै जे बहुत बेसी ठण्डा पड़ि रहल छै, तऽ एहि बच्चाके तऽ व्यवस्था हमरा सब कऽ देलियै, लेकिन एहन गोटा जे बेघर छथि, तऽ ओ हमरा सबके जे नीरा फाउंडेशन अइ, ओहि NGO के अपना माता पिताके जन्मदिन स्वरूप अहाँ 2 टा 4 टा 5 टा कम्बल अहाँ दऽ सकै छियै, डोनेट कऽ सकै छी। तऽ 5 टा कम्बल बँटैके लेल तऽ अहाँसब नहि आयब, लेकिन जँ किछु अहाँसब सहयोग करी तऽ ओहिमे जे किछु हमसब कऽ सकै छियै, जे जिनका कतहु अगर, हालाँकि बहुत नमहर बात भऽ जेतै, कतहु शेल्टर ठाढ़ केनाइ ओहिमे बहुत मुश्किल छै, कारण ई तऽ सरकारके काज छै, लेकिन जे अहाँ सभक सहयोगसँ हमसब कऽ सकै छियै, तऽ अपना माता पिताजीके नामपर अहाँसब किछु दान कऽ सकै छी, जे दान अहाँके ओहिठाम तक जायत, ओहि लोक तक जायत। आओर एक एकटा चीजके हमसब वीडियो बनाकऽ जे हमसब अगर 1 टाकाके कोनो सोशल काज करब, तऽ ओ नीरा फाउंडेशन अगर करतै तऽ ओकर वीडियो अहाँसब नीरा फाउंडेशन मिथिला मिररपर देखबै। पुनः एक बेर एहि बच्चा सबके लेल हम इएह कहब जे एहिठाम आओर जे सुविधाके जरूरत छै। ओ आवश्यकता छै, ओ अपने सब पूर्ति कराबी। जाहिमे कहलथि हेँ जे 10टा 11टा गौशालामे गौ माता छथिन, तऽ हुनकर चाराके लेल आसपासके लोक ओ पठा सकै छथि नार पुआर। ओहिके बाद जे घरमे जे मटेरियल छै से अहाँ मटेरियल दियौ, टाकाके जरूरत नहि छै। हँ, फेर जे पारदर्शिता बनल रहतै, शुचिता बनल रहतै, आओर जे चीज हमरा नीरा फाउंडेशन मिथिला मिररके माध्यमसँ जे हमर सहयोगी सब छथि, डॉक्टर जितेन्द्र ठाकुर सन लोक, सुभाष चन्द्र झा सन लोक या मनोज झा सन लोक जे हमरा सबके सहयोग केलनि हेँ, या रंजन झा जे सामान पठेलनि हेँ, एगोटा कहलनि जे 110टा टोपी हम देबै, तऽ रुपेश बाबू कहला जे टोपी भऽ गेल छै, तऽ हुनकर जे फंड छनि ओ हमसब किताबमे यूज कऽ सकै छी। आओर सबके एकेटा चीज कहै छियनि जे अहाँके ई एतऽसँ वस्तु लेल जा रहल छै, ई अहाँके बिल अइ, ओकरा डायरेक्ट अहाँ अकाउंटमे पे कऽ दियौ, पैसा हमरा सबके नहि लेबाक अइ। तऽ तहिना जे छै से हमरा सब आओर वीडियो एहिठामसँ अनैत रहब। आओर नीक लागल जे अपने सब एहि स्तरपर जे छै से एहि गुरुकुलके बच्चा सबके, एहि सञ्चालक जे रुपेश जी छथि तिनका सबके अपने सब हाथ मजबूत कऽ रहल छियनि, एहि परम्पराके मजबूत कऽ रहल छी। अपना फाउंडेशन, अपना चैनलके दिससँ doctor Jitendra Thakur R P S global हॉस्पिटलके बहुत बहुत धन्यवाद। सुभाष चन्द्र झाके सेहो जे 110टा शॉल जे छै से ओ देलखिन हेँ। मनोज जीके सेहो धन्यवाद जे एहिठामसँ ट्रैकवला जे ओ आबि गेल छथि, देख कऽ गेलखिन हेँ, ओ बनि रहल छै, ओहो एता, तऽ इहो दुनू जहन वस्तु आबि जेतै तऽ हमरा सब एहिठाम सुपुर्द करबनि, ओहिके वीडियो सेहो अहाँ सब तक भेट जायत। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।